किछि नुआ शिखिबा किछि नुआ जानिबा किंतु बुझिबा पढ़िबा एवं प्रयोग करिबा सेटा हेउची ओडिया पाठशालार प्रचेष्टा। आपण मानकु समस्तଙ୍କୁ स्वागत ओडिया पाठशाला को चलंतु। आजिर वीडियो रे हमें एनिमल साउंड्स विषय जानिबा। पशु ध्वनि पशु मानकर किछि ध्वनि थाए मनुष्य जेपरि भाषा प्रयोग करी कथा कहि पारे सेही परि पशु माने मध्य तांकर किछि ध्वनि व्यवहार करी से माने संकेत प्रदान करिथांती। तो आरंभ करिबा। प्रथमटी होची काओ गाई। गाईर जो ध्वनिटी अछि ताको कहै छै मु मु। बिलेई कैट तार जो ध्वनिटी अछि सेटा हला मियाऊ। डॉग कुकुर बार्क। छेली गोट तार जो ध्वनिटी अछि ताको कहै छै ब्लीट। शिप मेंढा ध्वनि होची ब्लीट। घोड़ा हॉर्स ध्वनि होची नाई। रैबिट ठेकुआ ध्वनि हेउची स्क्विक। मूसा माउस ध्वनि हेउची स्क्विक। गध डंकी ध्वनि हेउची ही ह। जेब्रा ध्वनि हेउची बार्क। एलिगेटर ध्वनि हेउची बिलो। बैट बादुड़ी ध्वनि हेउची स्क्विक। बियर भालू ध्वनि हेउची ग्राउल। टाइगर बाघ ध्वनि हेउची रोर। चिकन ध्वनि हेउची क्लॉक। कंकड़ा बा क्रैब ध्वनि हेउची क्रिप। बी भौर ध्वनि हेउची बज। क्रेन बग ध्वनि होची क्लांग। क्रिकेट ध्वनि होची क्रीप। क्रिकेट होची झिंटिका। क्रो काऊ र ध्वनि होची क। डियर हरिण ध्वनि होची बिलो। डक बतक ध्वनि होची क्वाक। ईगल छंचण ध्वनि होची स्क्रिच। माछी फ्लाई ध्वनि हेउची बज। हाथी एलिफेंट ध्वनि हेउची ट्रम्पेट। फ्रॉग बेंग ध्वनि हेउची क्रॉक। जिराफ ध्वनि हेउची ब्लीट। हिप्पोपोटामस ध्वनि हेउची ग्राउल। सिंह लायन ध्वनि हेउची रॉर। मंकी मांकड़ ध्वनि होची चैटर। पिकॉक मयूर ध्वनि होची स्क्वाक। पिग घुसुरी घुसुरी र ध्वनि होची ओइंक। पैरट सुआ र ध्वनि होची स्क्वाक। ऑक्स षंढ र ध्वनि होची मू मू। पेचा आउल र ध्वनि होची हुट। पिजियन पारा र ध्वनि होची कू। वुल्फ र ध्वनि होची हाउल। स्वान हंस र ध्वनि होची क्राई। स्क्विरल गुंडचिमूषा र ध्वनि होची स्क्विक। एवं मशा र ध्वनि मस्किटो होची बज। आज रे वीडियो रे हमें 40 टी पशु पक्षी को नेकी वीडियो टी को तैयारी करथिले जोतरे हमें तांकर ध्वनि विषय जानिले सेमानक साउंड विषय जानिले। ए वीडियो टी को निश्चित अन्य मन सहित शेयर कर कारण ए वीडियो गुडा को साधारणतः जोटी जनरल नॉलेज रो एग्जामिनेशन गुडा को थाए सिटी आसी थाए बा इंग्लिश रे एनी ग्रामर्स रो ऑब्जेक्टिव क्वेश्चंस रे मध्य थाए। अन्य मन सहित शेयर कर। जदि भलो लागले वीडियो टी लाइक कर दियो और चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन को प्रेस करी ऑल नोटिफिकेशन को ऑन रखि था। वीडियो अपलोड हेले नोटिफिकेशन जेके पहुंची जिवो। भलो रे रुह सुस्थ रे रुह मते अनुमति दियो। देखा आगामी वीडियो रे। रहिली बाय बाय।